छै ने। गोर लागै छी। मामी कहलखिन हँ जितियाके नहाय खायके कथा कहऽके लेल। तऽ पृथ्वी लोकपर अहाँके जितवाहन भगवान भ्रमण करऽ लए आयल रहथिन। तऽ भ्रमण करैत रहथिन तऽ हुनका नजर पड़लै मड़ुआपर। तऽ मड़ुआके देखलखिन कतहु भागल जा रहल छथिन, गाछे पाते डारिए पाते भागल जा रहल छै। तऽ जितवाहन भगवान गेलखिन आ कहै छथिन कि जे की यौ कतहु जाइ छी की? तऽ कहलखिन हँ, हम ने से एतऽ नहि रहबै, मृत भुवनमे हमर जन्म भेल, लेकिन एहि जन्म देलासँ हमर कोनो कामे नहि अछि एतऽ। तऽ कहलखिन से केना बुझलियै? तऽ कहलखिन देखियौ, कोनो पाबनि तिहार होइ छै तऽ लोक जतेक अशुद्ध चीज छै, जेना मसुरी मड़ुआ सब चीजके लोक कात कऽ दै छै, तहिना हमरा कात कऽ दै छै आ कोइ नहि खाइ छै। ओहुना मड़ुआ रोटी किनको मोनसँ नहि खाइ छथिन, किनको नहि पसन्द पड़ै छै। तऽ हमर जखन कोनो कामे नहि अइ तऽ एहि मृत भुवनमे झूठे ने हम रहिकऽ की करू, हम चलि जाइ छी। तखन जितवाहन भगवान कहलखिन जे अहाँके नहि बुझल अइ जे आश्विन महिनाके कृष्ण पक्षके अहाँके सप्तमीके तिथि जे एतै तऽ हरेक मतलब मृत भुवनमे जतेक छथिन जनानी, जतेक मतलब संतानके लेल जे व्रत कहै छै, सबसँ उत्तम व्रत इएह छै जे जितिया व्रत। तऽ जितिया व्रतके जे नहाय खेथिन ओहि दिन मड़ुआके रोटी खेनाइ एकदम अनिवार्य रहै छै। जँ मड़ुआ रोटी हुनका नहि भेटतै तऽ ओ कतहुसँ खोजथिन? तऽ जँ अहीं नहि रहब तऽ कहाँसँ खोजऽ जेथिन? मड़ुआ कहलखिन हमरा तऽ नहि बुझल छलै, हमरो काम पड़ै छै। तऽ कहलखिन हँ, काम पड़ै छै। तऽ एहि रूपे मड़ुआके जगह देलखिन जे अहाँ रहू। तकरा बाद कनि दूर फेर जाइ छथिन तऽ देखै छथिन पोठी पोठी माछ जे होइ छै से पानिमे सँ निकलि कऽ छटपट छटपट ओहो माछ भागल जाइ छथिन। तऽ कहलखिन, हुनको पुछलखिन जे की अहाँ कतऽ जा रहल छी? तऽ कहलखिन हम कतऽ जायब, हम मृतभुवनके छोड़ि कऽ जाइ छी। कहलखिन से किया? कहलखिन देखियौ, माछ चीज एहन छै जे कोइ नहि ओकरा नीकसँ खाइ छै। नीकसँ कहियो बड्ड मोन करै छै नीक नुकुत खायके तऽ एक दिन तरि बघरि कऽ लोक बड्ड नीकसँ खा लेत। दोसरा दिन जहाँ पाबनि तिहारके समय आयत तऽ ओकरा लोक सबसँ पहिले बर्तन भाड़ा तक लोक कात कऽ दैए, आ माछ खायके तऽ बहुत दूरके बात है। जेना बुझाइ छै हमसब कतेक खराब चीज छी, लेकिन मनुष्य की करै, अपन जीवक स्वादके लेल कहियो काल तरि बघरि कऽ खाइए। आ पाबनि तिहारमे हमरा सबके कात तऽ हमरा सबके कोनो पाबनि तिहारमे कामे नहि यऽ तऽ हम कैला रहू? तऽ कहलखिन अहाँके बुझले नहि अइ, अहाँके तऽ आओर बहुत बड़का काम अइ। कहलखिन से कथी? तऽ अहाँके जे जनानी कृष्ण पक्ष आश्विन महिनाके कृष्ण पक्षके जे जितियाके व्रत करथिन तऽ सप्तमी तिथिके मड़ुआके रोटी आओर माछ खेनाइ एकदम अनिवार्य छै। तऽ हुनका जे माछ नहि भेटतै तऽ ओ कतऽ जाकऽ खोजऽ जेथिन माछ? कहलखिन ई तऽ हमरा नहि बुझल छलै जे हमरो कोनो पाबनिमे काम होइ छै। तऽ कहलखिन नहि, अहाँके बहुत बड़का काम अइ, अहाँके तऽ रहनाइ जरूरी अछि। कोनो जीव जन्तु घास पात गाछ किछु छै तकर सब चीजके उद्देश्य देल गेल छै, हरेक चीजमे कहियो ने कहियो ओकर काम पड़ै छै। एहि रूपे माछके जगह जितवाहन भगवान देलखिन मृत भुवनपर। ओकरा बाद फेर कनि दूर ओ जाइ छथिन तऽ ओ की देखै छथिन जे नूनीके साग जे छै, जे नूनी साग अपन उधियाइत जाइत रहै छै। तऽ ओ कहै छथिन अहाँ कतऽ जाइ छी? तऽ कहलखिन हम कतऽ रहू, हम तऽ जाइ छी मृत भुवन छोड़ि कऽ। नूनी साग ककरो देखलियै ककरो खाइ? सब कहतै एहिमे केसे लपटायल रहै छै, नूनी सागमे कोनो स्वादे नहि छै, तऽ नूनी साग हम कथी लए खाउ? तऽ हमर जब कोनो पाबनि तिहार या अनदिना लोक नोक शौकसँ खेबो नहि करै तऽ हम रहिएके की करू? तब फेर कहलखिन जे अहाँके काज तऽ बहुत बड़का छै। कहलखिन की छै? तऽ कहलखिन जे जितिया जे व्रत करथिन आश्विन महिनाके कृष्ण पक्षके तऽ ओ नहाय खायके दिन नूनीके साग जरूर खेथिन। अहीं नहि रहबै तऽ कतऽसँ खोजतै? जिनका जे कतहुसँ ताकि कऽ खाइएके छै तऽ अहाँके रहनाइ तऽ अनिवार्य। एहि तरहे नूनी सागके जगह देलखिन। तकर बाद फेर कनि दूर जाइ छथिन तऽ की देखै छथिन जे झिमनीके पत्ता झिमनी सहिते उधियाल पुधियाल कतहु लत्ती तत्ती लेने भागल जाइ छै। कहलखिन कि की बात छै, सब जाइए रहल छै, अहाँ कतऽ जाइ छी? जितवाहन भगवान कहलखिन हम जा रहल छी छोड़ि कऽ जगह एहि धरतीके। कहलखिन से किया? कहलखिन झिमनीके ककरो देखलियै कोनो भोज भातमे कोइ झिमनीके तरकारी दऽ कऽ खाना बनेलकैए या कोइ शौकसँ झिमनी खाइ छै? नहि खाइ छै। तऽ जब झिमनीके कोनो काजे नहि छै तऽ हम रहू कथी लए? पता नहि भगवान हमरो सबके जन्म एहि धरतीपर किया देलखिन जकर कोनो काम नहि छै। कहलखिन अहाँके नहि मालूम अछि, हम अहाँके कहै छी, झिमनीके तऽ आर बहुत बड़का काम छै। कहलखिन आँय, कोन एहन बड़का काम छै जे अहाँके बुझल अइ, हमरा नहि बुझल अइ? कहलखिन जे आश्विन महिनाके जे कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके जितिया व्रत करनाहरि सब जे एथिन तऽ ओ झिमनिए पात तकथिन, झिमनिए पातपर अहाँके जितवाहनके चढ़ेथिन आओर पितर पितराइनके चढ़ेथिन आओर झिमनीके साग अथी झिमनी तरकारियो बना कऽ खेथिन। तऽ अहाँ कहू जँ झिमनीके पात नहि भेटतै तऽ कतऽसँ लोक लगतै? अहाँके तऽ बहुत बड़का काम अइ। तखन झिमनी रहि गेलखिन। तऽ हम एहि कथाके इएह मतलब अछि जे जतेक खराब चीज कहऽके मतलब अशुद्ध चीज छै जकरा हमसब कोनो पाबनि तिहारमे नहि खाइ छी, ई 16 श्राद्ध अखन अशुद्ध दिन, अशुद्ध मास, आओर अशुद्ध पाबनि मने खानामे मड़ुआ, माछ, झिमनी, नुनी साग, ई सब चीज अशुद्ध छै। तऽ ओहूके लेल एकटा व्रत भगवान एहि आश्विन महीनामे कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके जितियाके नहाय खायके रहै छै। अष्टमीके व्रत करत आ नवमीके पारण करत। तऽ सब चीजके जगह देने छथिन। तऽ कहू सब गोटा मिलकर, जय जितवाहन भगवान की। जय जितवाहन भगवान। सब चीजके जगह हरेक उद्देश्यसँ दै छथिन। एहि लऽ कऽ मड़ुआ, माछ, रोटी सबके जगह देने छथिन। जय जितवाहन सब।